और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। देखू अहाँ एना नहीं बाजू, अहाँ सब बढ़ के हमरा कोनो धन संपत्ति प्यारा नहीं छे। धन संपत्ति तो हाथ कमैल छिए, सही सलामत रहबे नहीं त अहाँ ओते कमा के हमरा बना देबै अरैज देबै। अच्छा नहीं कोनो बात, अहाँ सबके मन है ना जे बाहर चल जाय हम? हाँ तो ल ठीक है हम चल जाब बाहर, नहीं कोनो बात, जे मन होय त अहाँ सबके से करब। अरे ओहि में पिताय वाला कोन बात है? तोरे भलाई के लेल नहीं, एहि घर परिवार के नीक सोच के नहीं कहै छै ई। लेकिन हमरा कुछ गड़बड़ बुझाइ छै। कथी गड़बड़ बुझाइ छै तोरा? अच्छा हो अभी तो हमरा न होबे जानकारी, लेकिन देखी कुछो गड़बड़ नहीं, गड़बड़ होय वाला रही त ध्यान नहीं जाय हो। आ एखन सब चीज नीक त तोरा गड़बड़ गड़बड़ लगै हौ। नीक से जो कमो आ देखी बौआ, ए जे रहैत में कमा लै है त बढ़िया रहै छै, काल्हि भने बाल बच्चा होतौ केना के पालबे पोसबे, बूढ़ भऽ जेबे तब कमाइ जेबे बाहर। दीदी उ जेबे करते बाहर, अहाँ चिंता नहीं करू। एहि जे गर्मी लागे है चलू ने पंखा में जाके बैसै छियै, चाहियो बना देब अहाँ सबके लागे। चल कनिया, लेकिन चाय नहीं बनैया, नेमो पानी करग। चलू ने तो शरबते बना दै छी। यो सुनू ना, अहाँ हमरा से पूछने रहले ने बिजली भाभी दिया। हाँ। कि ओकरा के उठा के लके गेल रहले। तो उ पोठिया नहीं हबे बंठा? हाँ हाँ हम नहीं चिन्है छी। अहाँ नहीं चिन्है छियै, उ हम फुआ कहै छल उठा के एहि लागि लऽ गेल छलै। उ जबरदस्ती कहै भाभी के कि हमरा जरूर तू बियाह कर। उ सार पागल है की जबरदस्ती कहूँ बियाह भेलै? उहे बात हमरो समझ में नहीं आबे, जबरदस्ती के बियाह करते। एकटा ठीक है कुमार रहे तो दोसर बात रहे, अब बियाहल आदमी अब केना ओकरा दिन बियाह करते? उहे बात तो है, अब जकरा एके चोटी बियाह होय लड़की के 10 चोटी त नहीं होय है। सार के पकड़ के धैले घमे से मारते नहीं। हमरा जे पकड़ा गेलै ना टुनकी वाला, तो टुनकी वाला को ओते गर्दन पकड़ में चढ़ देबे हम। हे ओइ समय अहाँ नहीं पड़ब बुझलियै ने। आ एकटा बात और कहै छी, उ खराब आदमी बुझलियै ने, आ ओकरा चक्कर में नहीं पड़ब एकटा बात। हां ओहन ओहन के चक्कर में के जेते पड़ब, खराब जरा खराब। एकटा बात कहू त अपना और दिया बात केलिए कि नहीं केलिए? यो बात त नहीं कहने छी, अभी सोचलिए कि आइ कहबै, अब देखियौ न कथी भेलकै ना। माथा पर हाथ धऽ लैत रहै छै ना, कोनो चीज के टाइम होइ छै ना, अब अचानक कोना कहि देबै त नीक बात नहीं है ना। अच्छा ठीक है बौआ हम बुझि गेली, आब अहाँ रहू, हम जाइ छी बाहर, कोनो फिराक लगतै काम धंधा काम स्टार्ट करऽ पड़तै, हम घर जमैया बनि के नहीं रहब बियाह हो कऽ कैला। यौ हम कहाँ कहै छी अहाँके घर जमाई बनि के रहे लागी, शादी भऽ जेतै अपना दुनू के ना तऽ अपना दुनू चलि जायब। देखियौ हमर मतलब ई छलै अहाँ रहू बुझलियै, हमरा जाय दू काम धंधा करऽ दू, दोसर बिजनेस व्यापार स्टार्ट करै छी, फेरो घर दुआर लिअ के है, केनाहिते हम अही लए रहू। अभी टाइम पर सब कुछ है बुझलियै ना, अचानक सीधा अहाँ कहबै कि हम जाइ छी जाइ छी थोड़ी ना है। हमरा एक चोटी फुआ से बात करू तो ना, फुआ कथी कहै नहीं कहै है। आरो तोरी के एहि खेत में ई दुनू छौरा छौरी कथी करी बहिनी बात बुझू अहाँ। ए ए ए एहि खेत में कथी करै छी तू दुनू? आहो तू हमरा नहीं चिन्है छ? नहीं चिन्है छियौ। हम बम बम के बहिन छी, नहीं चिन्है छ? ए तू बम बम के बहिन छी गाय, आ ई छौरा के हो गे? ए पोठिया भैया नहीं चिन्है छ हमरा से? अरे बाप रे चिन्ह लेलियौ बम बम के बहिन छै, लेकिन ई के हो? ई के है? हमर हस्बैंड बने वाला है। ए घर द्वार हो कि तोरा? ए खेत में आके रंगरसिया मनबी छी, बढ़िया लगी कि घरे ला जेबे? ए चुप, ए ठसकी ये है पोठिया? हां ये है पोठिया। हम भी छी पोठिया करी कर तोरा से किडनैप केने भौजी के हमरा के कहलको एहन बात? हैं एहन बात के कहलको? ए भाई जे काम से काम करना, दोसर के गांव में आके रंगदारी देखबी त अब इते देखैयो। हां ना ई गांव के बात नहीं है, तोरा सन के नीच इंसान नहीं देखने चलिया जे एक औरत की इज्जत नहीं करे, जे तू ब्लैकमेल करे छी। रे भाई तू हमर आपसी मामला है बुझलिए, आई बीच में तू नहीं पड़, जे काम हो ने से काम कर, आ चुपे चापे घरे जो, बुझली कि ना? हो तू एकरा जरा मुंह केना लगबै छै? तू जबरदस्ती झगड़ा करे ला चाहै छ से कह त। हां हम जबरदस्ती करऽ चाहै छी, कथी करबी तू? ए कथी करबो हम? सार चिल्ला छोड़। ए फरियाई बे। अरे फरिया ले पटिया से। ए छोड़ू ना सार, बेसी बढ़ अब खेत में आके बात करी अब सार नहीं अभी रोकतो तो सार हम गर्दन फोड़ा देती। हां हे कनिया कते लेट लगा देलह कदी दैया गई ट्रेन छूट जैतै। आइली दीदी जल्दी आब। घरे में से कह अइली दीदी आ एक दिन हते भनगारी छूट तू तोरा देखब बुढ़िया हम ए ले फुआ काल में जाइ छी गोर लग खूब खुशी खुशी रह खुशी रह भैया बढ़िया से रहिए घरे बुझले कत्ता जाइ छा खुशी रहो निक से देखभाल करबे घर के रहब त ए अहाँ के नहीं मालूम है सब भैया बाहर जाए हैं यहाँ के पूछे छी यहाँ देख बौआ जाइ छे त बाहर के दुनिया बड़ी डेंजर होय छे बौआ सब चीज सही कर रह पड़ी है केकरो से झगड़ा लड़ाई नहीं करिहे हां कला झगड़ा करबे हम कमाए जाइ छी कि झगड़ा करे जाइ छी से कह आ टाइम टाइम पर फोन करैत रहिए कनिया ल फोन करैत रहबो हम ले त जाइ छी आब त आय पानी लेने आना बौआ के दौड़ के लेने आना पानी रुक बौआ आ रहिए त अपने से देखभाल करैत रहिए घर के कहलिए भैया जाइ छी त बड़ चिकन कोनो पार्टनर से दोस्ती नहीं करब चुप न भौजी नहीं कानू ना एक ना एक दिन सबके तो बाहर जाइए पड़े है ना अब घर में रहते भैया तो थोड़ी ना पेट भरते ओना में नहीं कानू ना चुप ना घर में रहे तो खाना बना के खियाबी चली बाहर में अपने बना के खैते केना रहते नहीं रहते नहीं कानू ना नहीं कनिया हे भगवान कैला कनी छी आब अहाँ अहीं तो कहली हमरा जाय के त जा रहल छी त जाहि बेर में काने लगली से बात नहीं मजबूरी है व्यवस्थित लगा के पठाबै छी न त हमर 1% नहीं मन करे जा हमरा नजर से दूर भ जाओ अच्छा ओहने होइ छै न कानून न पानी पियाबे कनिया पानी पियाबे बौआ के ला लगा पी लै छी सब के ई अथियो रहे गेलै गई गई तू चुप ना गई तू चुप ले बता दे घर पानी आ बढ़िया से रख दे करिए घर के तू ओइ लागी एक रात टेंशन नहीं ले हम छी घर में चल बौआ हम छोड़ के कनी एकरा पकड़ा दो ट्रेन पकड़ा के जाय चुप भाभी नहीं कानू ना भाभी कैला कोन छै हम जात जात में किच किच हट बौआ के हट ओकरा जाइते मांग नगर सुन लागे लगले दीदी दैया सुन हम कथी कहै छियै जाय खाल में नहीं काना पड़ी है तू पता खुशी विदा करऽ पड़ै छै चुप ना हम सब छी रंगदार की भए गेल नहीं कोनो बात हम बुझै छियै कि पिछले हमरा नसीब में न तैयो ओकरा हम नहीं छोड़बै ओकरा अपन बना के नहीं छोड़बै ओकरे चलते आइ हम अपन बाप मतारि के छोड़ देली ओकरे चलते आइ तकली हम कोनो छोरी पर नजर उठा के नहीं तकली ओकरा हम छोड़ देबै नहीं हम अपना दिल में बहुते दर्द छुपा के रखने छी ओकरा खातिर हम की नहीं केली ओकरा हम नहीं छोड़बै I love you बिजली काका काका कतऽ जाओ नहीं सुनी जा ओ काका यो बुढ़वा कतऽ चल गेलै सुनबे नहीं करी बात कथी भेल हमर क्यूट भौजी के अकेला ना उदास बैठल है देखू न बौआ अहाँ के भैया चलि गेल नहीं से एको बेर मने दिल नहीं लागे अंगना घर के न उदास उदास बुझाए यही भौजी मन के मना के रखू ना एक ना एक दिन तो सबके जाइए के रहे आ भैया तो कमाइए लागे गेल है ना दोसर चीज लागे तो नहीं गेल छै अहाँ तो सहिए बात कहै छियै बौआ लेकिन फिर भी अहाँ के भैया रहै छल नहीं तऽ निमन लागै छलै अच्छा ओ बात सब छोड़ू भौजी अहाँ से हमरा एगो बात करैके छलै हमरासँ हाँ भौजी कोन एहन बात है कहू न तऽ भौजी हमरा लगी तऽ हमर गार्जियन अब अहीं भेली और फुए भेलै हमरा एगो बात कहैके छल अहाँ से हाँ तऽ बौआ कहू ने हिचकिचाइ कैले छियै भौजी हमरा जोड़े जे बिक्की नहीं आयल हवे हाँ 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 तऽ बिक्की और हम एक दूसरे से बहुते प्यार करै छियै और ओ हमरा बहुते माने है और भौजी हम इहे चाहै छियै कि हम दुनू एक दूसरे से शादी करू एगो बात कहू तऽ बौआ अहाँके जिंदगीके साथ कते घटना घटल आँय फिर अहाँ वएह रास्ता कैला अपना लेलियै भौजी सब लड़का सब जगह होइ छै और ओ ओहन नहीं छै बुझू कि ओ हमरा कचरा में से उठा के महल में लेके गेल छै तो सोचियो हमरा से कते प्रेम करैत हेतै देखू बौआ अहाँ बात नहीं बुझै छियै। बिक्की धनिक मनिक लड़का है, अभी अहाँके किछो नहीं कहत, लेकिन ओकरा साथ जे अहाँ बियाह कर लेबै ने आ ओकरा घर जेबै ने तब अहाँके दिन राति दुख तकलीफ देत। भौजी जब ओकरा हमरा दुखे तकलीफ दै के छलै तऽ ओ हमरा कैला ओते प्यार करै छै बुझियौ तऽ। अहाँ साफ बुधू छियै, ओकरो मनमे कोनो न कोनो स्वार्थ होतै छुपल, बुझलियै? तै लऽ कऽ अहाँ साथे प्रेम करैया। भौजी अहाँ बाते नहि बुझै छियै, हम ओकरा से बहुते प्रेम करै छियै, हम ओकरा बिना नहीं रहि सकै छियै। बिक्की हमरा से बहुते प्रेम करै छै। अहाँके कोन प्रेम के भूत चढ़ि गेल हबे से कहू तऽ? अते अहाँके जिंदगी के साथ एहन एहन भेल घटना घटल तैयो अहाँके बुद्धि नहीं बढ़ल। पहिले के बात सब कैला लबै छियै? अभी जे है से कहू न, शादी करा दू न मगर जेबै। एगो बात कहू तऽ ठसकी, आइ हमरा जगह पर अहाँके मतारी रहैत तऽ अहाँके बात मानैत आँय, आ हम केना जानि बुझि कऽ अहाँके खैधामे धकेल दू? सही बात कहै छी भौजी, अभी जे हमर मतारी जिंदा रहते ने तऽ एक बोली में कहतियै ने तो हमर शादी करवा देते। लेकिन भौजी हम पहिले के ठसकी नहीं रहली, हम अहाँ से बहुते प्रेम करै छी, हम बहुते माया करै छी अहाँके। अहाँके बुद्धि हबे सही गलत कथी छै अहाँ हमरा सोचि के कहू। अच्छा ठीक है, अहाँ एते जिद करै छियै ने तऽ कुछ दिन टाइम दे हमरा सोचे विचारके, ओकर बाद हम अहाँके कहब। ठीक है भौजी, जाउ खाना पीना खाउ। हे भगवान, एकरा लाख बेर समझेलिए बौआ एहि रास्ता पर नहीं चलू, एहि रास्ता पर चलब तऽ अहीँके हानि यऽ, लेकिन नहीं, एकरा दिमागमे जे चलतै, एकरा मनमे जे चलतै सेहे करतै। ठीक है, हमहूँ सोचि विचारि कऽ देखै छी। मायके कथी कहलियै? हमहूँ जे चलि जैतियौ ससुरा। दिमाग नहीं हौ, अखनिते घरसँ निकलल यऽ बम बम आँय गेलैया बाहर, आ तू केना कहै छी जे हम घरे जायब? तऽ गे कते दिन रहि गेलौ तोरो नहि ध्यान हो क्या? आ ओतऽ कोइ नहि के तू केना कहै छी रहै लए अइलो हमरा? चुप अइया रह, कम से कम 6 महीना रह। नहीं देखै छी दर दुश्मन केना लागि गेल है? तू अइया रह आ रहि गेलै मेहमान वाला बात नहीं तऽ हम ओकरा सब गप कऽ लेबै। गे माय तू ओहने कहै छी हम गप कऽ लेबै गप कऽ लेबै, बुझली ने? बीच में पड़ि जाइ छी हम। चल चल एखनिते गप करै छियै बुझली, आ गप नहीं मानतै तऽ ओकरो अही लग राखि लेबै, मंगा लेबै। एगो बात कह तऽ, केना कऽ अखनिते गेलै बम बमा कनिया के जे छोड़ि कऽ चलि जइयै तोरा नीक लगै हौ बुझाइ हौ? से तऽ नहीं छोड़ऽ के चाही। हें, अकल में तोरा लेट से तोहर दिमाग काम करै हौ। चल कहल गे my बाजार देखल नहीं जेबिया? 4 बेर जाऊ बाजार गेल छली से नहीं तोरा मालूम हौ? कहल कुछो कुछो कीन देती। हां कीन देबो चल। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।